के आओर एगो चीज देखबै छी। देखियौ, एहिमे कतेक फड़ल छै जे एहिमे बाँस लगबऽ पड़लैए, मतलब धच्ची जकरा कहै छियै अपना सबके भाषामे, मिथिलाके भाषामे धच्ची। कतेक आम फड़ल छै, दिखाइ अहाँ सबके? इम्हरसँ नहि देखाइ, रुकि जाउ। देखियौ आब, देखियौ कतेक फड़ल छै। धच्ची लगबऽ पड़लैए बाँसके। सबके आम देखबै छी आब। आओर देखियौ कतेक आम छै एहिमे छै ने। गाँव मिथिला छै तऽ आम रहबे करतै, कम सम मतलब रहबे टा करतै। देखियौ, देखै छियै, सबटा आमक गाछ छै। अखन हम मतलब अपन बाड़ीके देखा रहल छी, बाड़ीके जे आम सब छै से देखा रहल छियै। बाहर नहि गेलहुँ हँ कतहु। देखै छियै, हर जगह छै। देख रहल छियै ने, जतऽ देखियौ ततऽ छै आम। ऊपरमे देखियौ, देख रहल छियै अहाँ सब?